आदरणीय दर्शक वृंद नमस्कार। अपन विशेष में स्वागत करै छी। 23 आ 24 गते चलल जेनजी आंदोलनसँ देशमे एकटा बड़का परिवर्तन भेलैए। कतौ ने कतौ नेपाली जनताके उकुस मुकुस भऽ रहल छलैए, या एक किसिमसँ कही तऽ वहीके परिणाम स्वरूप एकटा विस्फोटन भेलैए। जेनजी युवा सब द्वारा कयल गेल ई विस्फोटनसँ एहि देशमे केहन किसिमके राजनीतिक परिवर्तन भऽ रहल छै आ जाहि हिसाबसँ एकटा बात ई कहल जा रहल छै कि एकटा ई व्यवस्था नहि अवस्था परिवर्तन आवश्यक छलैए। संविधान तऽ व्यवस्था परिवर्तन केलकै, लोकतंत्र एलै, एकटा व्यवस्था परिवर्तन तऽ भेलै, लेकिन देशके अवस्था ओहने छलैए। ई परिवर्तन आवश्यक छलैए जे एहिबेर भेल से कहल जा रहल छै। आबके ई जे आन्दोलन भेलैए तकर कारण की रहलै, एहिसँ उपलब्धि की हासिल भेलै नेपाली जनताके, या की हुअवला छै, आ भविष्यके चुनौती सब की की भऽ सकै छै, तऽ आइ एहि सन्दर्भमे बातचीत करब। अखन काठमाण्डूसँ जुड़ल छथि राजनीतिक विश्लेषक सी के लाल। सबसँ पहिले हुनका स्वागत करै छी। अपनेके स्वागत छै कार्यक्रममे। जी धन्यवाद, प्रणाम। जेनजी आंदोलन के अपने कोन रूप में लड़ रहल छी, जाहि हिसाब से कहल जाइ छै कि अवस्था आब परिवर्तन हेतै देश के, या कहीं नया नेपाल बनतै से कहल जा रहल छै। देखियौ, व्यवस्था परिवर्तन केनाइ तुलनात्मक रूप में किछु आसान छै। अवस्था परिवर्तन करऽ के लेल बहुत किछु एकठाम आबऽ पड़ै छै। ओहिमे जनता के प्रयत्न के जरूरी होइ छै, ओहिमे नेतृत्व वर्ग के नेतृत्व देबऽ सकऽ के अवस्था केहन छै ताहि पर निर्भर करै छै, उद्यमी सबके कतेक सहयोग भेटै छै से बात छै, अन्तर्राष्ट्रीय परिस्थिति कते अनुकूल छै से बात छै, भू राजनीति कोन किसिम से काज कऽ रहल छै से बात छै। अवस्था परिवर्तन केनाइ बहुआयामिक काज होइ छै, ओतेक आसानीसँ व्यवस्था परिवर्तन करऽके लेल तऽ क्रांति आंदोलन व्यवस्था परिवर्तन कऽ दै छै। नेपालमे अहाँ कएटा व्यवस्था परिवर्तन यदि सन् 1947 गनबऽ लगियौ तऽ पद्म शमशेर के संविधान से होइत सन् 1951 मे त्रिभुवन के अयला के बाद राणा शाही के अंत, सन् 1960 मे महेंद्र के शाही सैनिक, तकर बाद फेर लिअ तऽ अहाँ जनमत के बात करै छी सन् 1979-80 के बाद, सन् 1990 के जन आंदोलन के बात करी, तकर बाद फेर 10 वर्ष माओवादी विद्रोह के बात करी, मधेश विद्रोह 1 2 3 टा के बात करी, मधेश विद्रोह के दमन के बात करी सन् 2015 में। तऽ ई व्यवस्था परिवर्तन के चुनौती घड़ी के पेंडुलम जकाँ कखनो दहिना दिस जाइ छै, कहीं कखनो बम्मा दिस जाइ छै, से तऽ भऽ रहल छै। अवस्था परिवर्तन के लेल जे समर्पण चाही तेकर अभाव देखला के कारण से किछु ने किछु परिवर्तन तऽ सब व्यवस्था परिवर्तन से अवस्था में जरूर एलैया, लेकिन लोक के अपेक्षा अनुसार नहि भेला के कारण से असंतुष्टि जे छै सब दिन सब बढ़िते आबि रहल छै। जेना अपने कहलिए 2007 साल के बात के लिए, या 2017 साल के बात होय, या 2046 साल के बात होय, 2062-63 के बात होय, तकर बाद मधेश आंदोलन के बात कयल जाय, ई हरेक जते भी आंदोलन भेलैया तऽ ई आंदोलन सब सिर्फ व्यवस्था परिवर्तन के लेल मात्र नहि छलै। नेपाली जनता के अवस्था परिवर्तन हुअके चाही, देश के अवस्था परिवर्तन हुअके चाही, इएह सोच के साथ जे आंदोलन सब भेल रहलैया। तऽ अपने के की लगैया कि बार बार आंदोलन भेलै लेकिन देश के जे अवस्था छलैया ओ परिवर्तन किया नहि भऽ सकलै, कैला कतऽ कमजोरी रहलै? हमर से तर्क है जे अवस्था बिल्कुले परिवर्तन नहि भेलै से बात नहि छै। जेनाकि सन् 1951 के जकरा 7 साल के क्रांति कहै छै, 1% साक्षरता रहै। अखन लगभग मधेश के एकटा कनि कमजोर छै, लेकिन देश भरि के कहबै तऽ 70% से बेसी साक्षरता तऽ बढ़ल छै। तहिना बिजली दरबार में खाली बरै छलैया, लगभग आब ग्रामीण क्षेत्र में सेहो पहुंच भऽ गेलैया। गरीबी के, निकृष्ट गरीबी के प्रतिशत सेहो घटलैया। अवस्था परिवर्तित नहि भेलै से बात नहि छै। बात की भऽ जाइ छै जे हरेक व्यवस्था परिवर्तन के बाद लोक के आकांक्षा बहुत बेसी भऽ जाइ छै आ ओहि के तुलना मे यदि अवस्था परिवर्तन नहि होइ छै, रिलेटिव अचीवमेंट अंग्रेजी मे कहै छै, से नहि भेलासँ बेर बेर, ताहि लेल हम कहै छियै जे हरेक आन्दोलन जे छै से देखबै छै जे जनता सुतल नहि छै, जागल छै। तऽ जतऽ के जनता जागृत छै, हरेक परिवर्तन के बाद, हरेक व्यवस्था परिवर्तन के बाद किछु ने किछु अवस्था मे परिवर्तन भेल छै। अपवाद एकटा लऽ सकै छियै जेकि 1960 के 2017 साल के शाही सैनिक कू, आ ताहिके बाद फेर एकटा लऽ सकै छियै जे सन् 2005 मे ज्ञानेन्द्र शाह के कू, ताहिके बाद सन् 2015 मे मधेश के जे दमन भेलै। ई तीनटा अपवाद रहल छै जे व्यवस्था पूरा अपना के राखलकै, न व्यवस्था परिवर्तन भेलै ने अवस्था परिवर्तन भेलै। बाकी जतेक व्यवस्था परिवर्तन भेलै ओहि संगे संगे किछु ने किछु अवस्था मे परिवर्तन भेलैया। दाससँ जनता भेली, जनतासँ आइ नागरिक भेलियै, आइ सार्वभौम नागरिक भेलियै। तऽ ई ई अवस्था परिवर्तन नहि भेलै तऽ से बात नहि छै ने। एहिमे एकटा बात हम जोड़ऽ चाहै छी जे जेनाकि लोकतंत्र जे एलै 2062-63 के आंदोलन के बाद, जे लोकतंत्र कही या गणतंत्र कही जे स्थापना भेलै एहि देशमे, तऽ एकरा ई कहल जाइ छलै कि सबसँ नीक जे व्यवस्था कहै छै से इएह छै, या ई व्यवस्था लागू भऽ गेलाके बाद एतऽके जे जनता सब रहतै हुनका सब लग कोनो किसिमके उपराग नहि रहतै, या कही देश एकटा समृद्धिके पथमे आगाँ बढ़तै। सएह ने एकटा कहल जाइ छै कि ई लोकतंत्र सबके लेल भेलै, ई बहुत नीक भेलै। जब नीक भेलै तऽ एहि बेरके जे घटना भेलै, जेनजी आन्दोलनके बात कयल जाय तऽ सबसँ एकरा कोन किसिमके आन्दोलन कहि सकै छियै? सबसँ एकटा विध्वंस तऽ भेबे केलै, उपलब्धि तऽ भेलै, लेकिन विध्वंसो वही हिसाबसँ भेलै, तऽ एकरा कोन रूपमे लऽ रहल छी अपने? अखन के आंदोलन जे छै से एकर प्रकृति बिल्कुल फरक छै। एहिसँ पहिलका कोनो आंदोलन से एकर कोनो संबंध नहि छै। जे युवा समूह के बात कऽ रहल छी अहाँ, कथी के जेनजी, कोन जेनजी? दरिद्र गरीब जेनजी जे छै से तऽ काला पहाड़ मे एखनो दसई छोड़ि कऽ जा रहल छै काज खोजऽ, नहि भारत में, दक्षिण भारत में जा रहल छै। नहि मधेश के जे एहि युवा समूह के जकर अहाँ बात कऽ रहल छी, 18 से 28 वर्ष के उमेर के, से तऽ अरब में पसीना बहाबि रहल छै, मलेशिया में पसीना बहाबि रहल छै, जे धनी मनी से ऑस्ट्रेलिया में अइ, अमेरिका में अइ। जाहि किसिम के एकटा युवा शहरी क्षेत्र में छूटि गेल छै, तकरा की लगै छै जे और सब आगा बढ़ि रहल है आ हम सब पाछा छूटि गेली। ताहि किसिम के ई असंतुष्टि के विस्फोट छै। पहिने के जे आंदोलन होइ छलै से परिवर्तन के लेल आंदोलन होइ छलै, अखन परिवर्तन की करायब से कार्यसूची तऽ ककरो संग में किछो नहि छै ने, तऽ सीधा सीधा एकटा असंतुष्टि के विस्फोट छै। हमरा कुंठा अइ जे हमरा नौकरी नहि भेट रहल अइ, हमरा ई असंतुष्टि अइ जे दोसर 3 लाख के मोटरसाइकिल चढ़ै छै आ हमरा संग में साइकिलो चढ़े के हैसियत नहि है, लोक 1 करोड़ के गाड़ी चढ़ि रहल छै, हम बस में लटकि कऽ चलै छी, टेम्पू में चलै छी। तऽ ई असंतुष्टि, ओकरा एडमिशन भऽ गेलै ऑस्ट्रेलिया में, हमरा भिसाए नहि भेटल, ताहि किसिम के शहरिया मध्यम वर्ग युवा के असंतुष्टि के विस्फोट छै। ताहि दुआरे ई कतऽ लऽ जेतै से अखन एहि लेल नहि कहि सकै छियै जे ई पहिलका जतेक आंदोलन भेलैया ताहिसँ ई बिल्कुल अलग छै। एकर वर्गीय चरित्र अलग छै, कमजोर एहिमे नहि छै। किया तऽ बेसी काल की होइ छै जे अन्याय मे फसल लोक न्याय के लेल लड़ै छै, कमजोर के आंदोलन होइ छै। नेतृत्व कहियो काल की होइ छै जे सम्पन्न रहै छै, ओ कहै छै जे हमरा तऽ सुविधा भेटल लेकिन देश नीक नहि हेतै तऽ हम कतऽ जायब, तऽ ओ नेतृत्व लै छै, ओ किछो नहि छै। ई सीधा सीधा मध्यम वर्ग शहरिया के असंतुष्टि के विस्फोट। अपने एकरा कहि रहल छी कि एकटा असंतुष्टि के विस्फोटन छलै, से अपने कहि रहल छलियै, अपने कहि रहल छियै, लेकिन एकटा तऽ इहो यथार्थ छै ने जे जाहि हिसाबसँ जे प्रमुख दल सब छै ओकर शीर्ष नेता सब कही, के पी शर्मा ओली के बात कयल जाय, शेर बहादुर देउबा के बात कयल जाय, पुष्पकमल दाहाल प्रचंड के बात कयल जाय, तऽ हुनका सबसँ ई देशके वर्षोसँ एक किसिमसँ बन्दी बनाओल गेलैए। बेरा बेरी प्रधानमंत्री बनऽके जे हिसाबसँ एकटा ई जे चलि रहल छलैए, तऽ एकरा एहिके लऽ कऽ तऽ सब असन्तुष्ट छलै ने। एकटा तऽ अपने युवा वर्गके असन्तुष्टि कहबे केली कि हमरा मोटरसाइकिल भेटलै, हुनका भेटलै, हमरा किया नहि भेटलै, ओ ऑस्ट्रेलिया ऑस्ट्रेलिया गेलै पढ़ऽ, हम किया नहि जा सकलियै। तऽ एकटा ई असन्तुष्टि तऽ अपने के कहबे केलियै, लेकिन एकटा समग्र नेपाली जनताके एकटा ई असन्तुष्टि तऽ छलै ने। समग्र नेपाली जनता के असंतुष्टि नेपाल के इतिहास में एहिसँ बड़का कहियो राष्ट्रीय संपत्ति के विनाश नहि भेल छै। 7 महीना चललै मधेश विद्रोह, तेसर मधेश विद्रोह, एतेक संपत्ति नाश नहि भेलै। एहिसँ बेसी हिंसा आ दमन मधेश विद्रोह में भेल रहै। लेकिन की होइ छै, असंतुष्टि के जे माध्यम होइ छै ने, चाहे अहाँ सन् 1990 के लऽ लिअ, सन् 2006 के लऽ लिअ, कहियो एतेक बेसी विध्वंस नहि मचल छै। की होइ छै, सामान्य जनता के असंतुष्टि व्यक्त करऽ के विभिन्न तरीका होइ छै। सड़क पर शांतिपूर्ण आंदोलन के मार्फत होइ छै, कहियो माओवादी के बंदूको क्रांति में 10 वर्ष में जतेक विनाश भेलै ओहिसँ बेसी विनाश 36 घंटा में कर सक के जे भेलै है, 36 घंटा के भीतर में। ई की छै, सीधा सीधा बदला के भाव से, कुंठा के भाव से भेल छै। जनता में तऽ संतुष्टि छलै है, जनता, समग्र जनता उठि कऽ से जे होइतै तऽ ओहिके लेल एकटा वैकल्पिक संगठन बनतै, ओकर किछु कार्यक्रम रहितै, अखन के जे नेतृत्व छै ओकरा हटाबऽ के तरीका की होइतै। अखन तऽ कहि देलियै जे बड़का सब नेता सब भ्रष्ट छलै, हटा देलियै, ओकरा जगह पर ककरा अनबै से अहाँ सबमे की है नमूना? अहाँ तऽ खोजि कऽ आखिर अनलियै मधेश विद्रोह विरोधी प्रवृत्ति के व्यक्ति के एकटा आनि कऽ अहाँके प्रधानमंत्री बनाबऽ पड़ल। एकदम निर्जातीय किसिम के मंत्रिमंडल अखन तक बनलै हँ। तऽ ई जे छै सामान्य जनता के अखन के विद्रोह में नेपाल के जनसंख्या के 1/3 के मधेसी के कतऽ छै? आखिर जे क्षति भेलै से तऽ मधेशो में काफी भेलै ने, लेकिन तुलनात्मक रूप में कम भेल छै ने मधेश में। एहि बेर के बात कयल जाय तऽ एक किसिम देखल जा सके कि मधेश केंद्रित मधेश केंद्रित दल के नेता प्रति उदारता देखाओल गेलै ई आंदोलन में, तुलनात्मक रूप में कहल जाय तऽ बहुत नीक क्षति देखल गेलै। सीधा सीधा बात छै जे मधेश संघ में छैहे कम तऽ क्षति कम हेतै, नहि तऽ छै की जे क्षति हेतै। मधेश में सिंह दरबार तऽ नहि छै, मधेश में सर्वोच्च अदालत तऽ नहि छै, मधेश में कथी कहै छै व्यवस्थापिका संसद तऽ नहि छै, छोट छोट एकटा अपन एक दूटा मधेश प्रदेश में मात्रे छै, किछो छैहे नहि। की होइ छै, क्षति ओतऽ होइ छै जतऽ छै, से छै ने। तऽ मुख्य छै तऽ सब किछु। नहि तऽ अपने एकटा असंतुष्टि के बात केलियै ने, तऽ असंतुष्टि ठीक छै। अपने जेना कहली कि ओकर बेटा चलि गेलै ऑस्ट्रेलिया पढ़ऽ, हमर बेटा नहि गेलै या हम नहि जा सकलियै, एहन किस्मके असंतुष्टि छलैए मानि लू। तऽ असंतुष्टिके मतलब आक्रोश एकटा होनाइ अस्वाभाविक बात छै, लेकिन सिंह दरबारमे आगि लगा देबै, सर्वोच्च अदालतमे आगि लगा देबै, संसद भवनमे आगि लगा देबै, तऽ एहन किस्मके मानसिकता एकटा देखल गेलैए, एहन किस्मके सोच के यहाँ देखल गेलैए। सोच पर देखियौ, ओहिसँ पहिने पुलिस के प्रवृत्ति पर जाय पड़त जे पैर में गोली नहि मारि कऽ सिर पर आ कंठ में आ छाती में किया गोली मारल। ई गोली मारय के प्रवृत्ति के शुरुआत तेसर मधेश विद्रोह में भेल रहे आ एहि प्रवृत्ति के ई सत्ता जे छै कहियो विरोध नहि केलकै। तऽ प्रहरी में एकटा मनस्थिति की बनि गेलै जे ई कयलासँ सेहो भऽ जाइ छै। तऽ जब ई कयलासँ भऽ जाइ छै तऽ अहाँ संसद पर आक्रमण करऽ जेबै तऽ प्रहरी के पहिल प्रतिक्रिया की भेलै जे हम तऽ ई केने रहियै, किछो नहि भेलै, तऽ ओहुठाम करबै। दोसर की भेलै जे एहि किसिम के आक्रोश के विस्फोट में की होइ छै जे आपराधिक प्रवृत्ति के लोक सब शामिल भऽ जाइ छै। जेनाकि ऋतिक रोशन कांड में मधेश विरोधी जे दंगा फसाद भेल रहे काठमांडू में, चाहे इराक में किछु नेपाली के हत्या के बाद मुसलमान विरोधी दंगा जे भेल रहे, तऽ ओहि समय के हिसाब से तऽ बहुत संपत्ति नाश भेल रहे ने। लेकिन एकटा की होइ छै, ओहि समय में किछु राजनीतिक दल के एकटा नैतिकता, ओकर एकटा स्वीकार्यता, वैधानिकता रहै, तऽ राजनीतिक दल सब शांति के अपील कलकै तऽ शांत भऽ गेलै। अखन सन 2015 के बाद ई एक दशक में राजनीतिक दल के आ राजनीतिक नेता सबके स्वीकार्यता, वैधानिकता, नैतिकता एतेक कमजोर भऽ गेल छै कि एक शब्द बाजऽ तक के केओ नहि हिम्मत करऽ सकलै। सबके सेना के सुरक्षा में जाकऽ बैरक में जाकऽ शरण लेबऽ पड़लै। लेकिन ई तऽ मानऽ पड़त जे 36 घंटा देश आपराधिक समूह में के हाथ में गेल रहे तऽ नेपाल के राज्य सत्ता किछो नहि कर सकलै। नेपाल के राज्य सत्ता के बल खाली मधेसी पर देखाइ छै, और पर नहि देखाइ छै नेपाल के राज्य सत्ता के बल। मतलब जे मतलब अपने जे कहि रहल छी कि प्रहरी के जे मनोबल बढ़लै, जे मधेश आंदोलन के समय से मनोबल बढ़ल छै, ओहि हिसाब के जे नहि एकरा छाती या माथा में गोली मारि देबै तैयो चलतै। शब्द प्रयोग नहि करऽ चाहबै। आपराधिक प्रवृत्ति जे छै सेहो कयला से भऽ जाइ छै। मनोबल नहि छै, मनोबल जे होइ छै सकारात्मक रूप में होइ छै। ई आपराधिक प्रवृत्ति प्रहरी जे छै मधेश विद्रोह 3 में तऽ आपराधिक रूप में काज केने रहे ने, बच्चा के गोली मारि रहल छी, बूढ़ के गोली मारि रहल छी, ताकि ताकि कऽ केओ आत्मसमर्पण कऽ देने छियै। शायद नीतू यादव नाम रहे ने जनकपुर में, जे जमीन पर लड़ल लोक के ओकरो अहाँ गोली मारि रहल छी। तऽ सीधा सीधा आपराधिक प्रवृत्ति छै। लेकिन एहि आपराधिक प्रवृत्ति के नियंत्रण करऽ के लेल राज्य सत्ता तऽ कोनो काज नहि केलकै ने यौ। तहिया फेल भऽ गेलै, तहिया फेल भऽ गेलै। अंग्रेजी प्रधानमंत्री सीधा अभिव्यक्ति आयल रहै ने, दू चारिटा आब दू चारि गोटा आब झड़देमा के हुन्छ। बड़ा बहादुर भऽ कऽ ओहिके बाद तऽ ओहिके बाद तऽ महान राष्ट्रवादी भऽ कऽ खड़ग प्रसाद शर्मा ओली के बुझियौ जे सत्तारोहण जे भेल रहे से तऽ पूरा सिंहासन में जेना लोक चढ़ल जाइ छै। नेपाल के मीडिया जे अखन बड़ा छाती पीट पीट कऽ कानि रहल छै से तऽ डोली बनि कऽ 4टा कहार बनि कऽ उठा कऽ लऽ जाकऽ बालुवाटार में रखने रहे। नहि तऽ तहाँ बबूल के पेड़ रोपि कऽ आ कहबै जे आम नहि फड़लै तऽ बबूल के पेड़ पर पेड़ जतेक पुरान हेतै बबूल ओतेक खराब किसिम के ओहि किसिम के फड़तै नहि। तऽ ई जे अखनका जे आंदोलन भेलै, जे हिसाबसँ उपलब्धि भेलै, बड़का परिवर्तन चाहै छलै, ई सत्य छै। अतुका जनता चाहै छलै एकटा परिवर्तन, जे बेराबेरी उएह नेता उएह नेता घुरि फिर के प्रधानमंत्री बने, उएह नेता देश चलबै। एकटा कही शासक के प्रवृत्ति कही तऽ एकटा अजीब किसिमके प्रवृत्ति, एकटा अहंकार देखल जाइ छलै हुनका सबमे। तऽ एकटा एकटा आक्रोश छलैए ओहि जेनजी के मात्रे नहि, आम जनतामे सेहो एकटा आक्रोश देखल जाइ छलै। ओ विस्फोट मात्रे नहि होइ छलै जे एहिबेर देखल गेलैए। दोसर बात, जाहि हिसाबसँ ई विध्वंस भेलैए, जे सार्वजनिक सम्पत्ति पर जे हिसाबसँ क्षति भेलैए, राष्ट्रीय धरोहर सबके विनाश कयल गेलैए, तऽ कतहु ने कतहु जेनजी आन्दोलनके नेतृत्वके जँ बात करी तऽ ओना अपने देखबे केलियै कि सब गुट कहै छै ई हमर, ओहिमे कतेक बहुते सारा समूह सब छै, ओ कहै छै हम छी एकर ऑथेंटिक जेनजी, कोइ कहै छै हम छी। तऽ एहन किसिमके समस्या देखल गेलैए। एकटा नेतृत्व कहै या संगठित रूपमे आन्दोलन होअके चाही, से नहि भऽ सकलासँ ई समस्या देखल गेलैए। आंदोलन छैहे नहि, एक किसिम से कहबै यदि राजनीतिक रूप से कहबै तऽ आंदोलन के एकटा विचारधारा होइ छै, आंदोलन के एकटा संगठन होइ छै, आंदोलन के एकटा उद्देश्य लक्ष्य निर्धारण कर रहे छै। ताहिके बाद आंदोलन लक्ष्य तऽ छलै ने, करप्शन के विरुद्ध आंदोलन छै से। तऽ की अहाँके बुझाइए करप्शन खतम भऽ कऽ आंदोलन खतम भेलैए? नहि भेलै हँ। नहि तऽ करप्शन खतम भऽ कऽ ओ एकटा उद्देश्य छै, लक्ष्य नहि छै। कोन सत्ता कहै छै जे हम भ्रष्टाचार करऽ लए सत्ता मे गेलियै, से आइ तक कहियो सुनलियै कोनो सरकार के कहैत? आ कोन सत्ता आइ तक ईमानदार भेलैए? चाणक्य के समय से जोड़ि कऽ अखन तक के देख लियौ, 3500 वर्ष के इतिहास में कोन सत्ता एकटा रहल होइ जे कहल होइ, कहने होइ जे हम ईमानदारी नहि करब, भ्रष्टाचार बेगर निकलल होइ छै? भइए नहि सकै छै। चाणक्य के जे उक्ति छै, नदी पानि में माछ जे छै से पीबै छै आ कि मूत्र त्याग करै छै से छुटियनाइ मुश्किल छै। भ्रष्टाचार सत्ता से जोड़ल होइ छै। उ जे छै से एकटा चेतावनी के नारा होइ छै, उ लक्ष्य नहि छै। लक्ष्य होइ छै जे लक्ष्य अहाँ की कह सकै छलियै जे तीनू के हटाबऽ के छै, से यदि लक्ष्य छलैया तऽ प्रधानमंत्री राजीनामा देला के बाद सब आगजनी के कांड भेल छै। ओहू लक्ष्य से तऽ लक्ष्य तऽ आगाँ बढ़ि के अहाँ घोड़ा छोड़ि देलियै आ लगाम अहाँ तानऽ नहि सकै छियै जे कतऽ रोकऽ के अइ, कतऽ ई बच्चा के रौदऽ लगलै आब, कतऽ ई आब ओहि पर तऽ सेना पर सेना पर सेना के सेहो सेना के काज है, ओहि पर टिप्पणी भेल कयल जा रहल छै कि किया 10 बजे बाद सेना एक्शन पर एलै, ओहिसँ पहिले किया नहि एलै, प्रधानमंत्री जब राजीनामा दऽ देने छलै। नेपाल के सेना देखियौ बिल्कुल अनुपयोगी भऽ कऽ रहि गेल छै। कैला तऽ माओवादी विद्रोह मे सेहो आखिर सेना नियंत्रण नहि कर सकलै, तऽ तत्कालीन 7 दल के माओवादी संगे एकटा समझदारी कऽ कऽ आंदोलन कऽ कऽ माओवादी के आनऽ पड़लै, बंदूक के बल पर तऽ नहि आनऽ सकलै ने। अखनो जे सेना जे रहै, सेना कखन निकललै? जखन ई विद्रोह बुझियौ, आक्रोश के विस्फोट बुझियौ, जब एक किसिम से सफल भऽ गेलै, सफलता कहबै जे एतेक सम्पत्ति के नाश सेहो पड़ै छै ओहिमे, तकर बाद ओ लाउड स्पीकर लऽ कऽ वार्ता करब बदलकै, कथी कहै छै, भद्रकाली मुख्यालय में, आ साँझ में कनि राति में देर जहिया भऽ भी गेलै तऽ लेट कहै छै, एंट्री रहलै, से अपने कहि रहल छी। जहिया भी लेट एंट्री रहलै सेना के। देखियौ, सेना परिचालन के 2-3 टा तरीका नेपालो में हम अहाँ जानै छियै। एकटा तऽ की छै जे मंत्रिपरिषद सेना के, मंत्रिपरिषद के सिफारिश पर सेना के परमाधिपति राष्ट्रपति परिचालित करऽ के पुरान जे व्यवस्था छै, सुरक्षा परिषद के सिफारिश, मंत्रिपरिषद के सिफारिश। लेकिन आकस्मिक संकट के समय में सेना स्वपरिचालित भऽ जाइ छै। जेना सन 2015 में भूकंप गेल रहै तऽ रक्षा के लेल ओकरा आदेश के प्रतीक्षा नहि करऽ पड़लै, स्वपरिचालित भऽ गेलै। एहनो समय में यदि सेना स्वपरिचालित भऽ कऽ शांति कायम करऽ के लेल आंतरिक संकट के अवस्था में नहि निकल सकलै, तऽ एकटा तऽ राज्य के स्वाभाविक छै जे कार्यपालिका के असफलता छै, लेकिन संगे संगे जे सेना रूपी संयंत्र छै तेकरो असफलता छै, ओकर नेतृत्व के सेहो असफलता छै। जे भऽ छलै भऽ चुकलै, अंतरिम सरकार गठन भेल छै, चुनाव सेहो घोषणा कऽ चुकल छै। एकटा इहो अंदेशा लगाओल जा रहल छै कि वास्तवमे फागुन 21 गते चुनाव ई अंतरिम सरकार कराबऽ सकतै कि नहि सकतै। दोसर दिस दल सबके बात कयल जाय तऽ जकरा पर आक्रमण भेलैए वएह दल सब 2 दिन ठीकसँ बैसऽ नहि सकलै धैर्यतापूर्वक। 2 दिनके बाद ओसब फेर ई कहै छै कि ई संसद विघटन असंवैधानिक छै, एहन किसिमसँ ओसब बाजऽके शुरू कऽ देलकैए। तऽ अपनेके की लगैए, आब ई फागुन 21 गते चुनाव होबऽके सम्भावना देख रहल छियै? नहि, हमरा तऽ बिल्कुले नहि लागैए। नहि सम्भावना? नहि, हमरा नहि लागै। एकर कारण की कहि सकै छी अपने? कैला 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 अपने के लगैए कि नहि हेतै? एहिमे चमत्कार तऽ होइ छै, लेकिन देखियौ पहिने तऽ ई सरकार के पूर्णता 11 सदस्यीय होइ, कै दिन में होइ छै से प्रतीक्षा करू, तकर बाद कानून व्यवस्था सुचारू करऽ के लेल जे काज छै ताहिमे आब डीएसपी एसपी के शुरुआत से तऽ शुरू भऽ गेलै। सबसँ आसान काम नेपाल में मंत्री भेला के बाद की होइ छै जे शोक मनाउ के छुट्टी दिने आ ताहिके बाद कर्मचारी के सरुआ घर नहि, तऽ ई तीनू काज करऽ के तऽ शुरू कऽ देलकै। एहिके बाद निर्वाचन के लेल की की चाही? निर्वाचन के लेल निर्वाचन आयोग कहै छै जे हम ओ काज शुरू कऽ देलियै से कहै छै। तैयार छी, तैयार तऽ अहाँ भऽ गेलियै, लेकिन तैयार भेने तऽ नहि होइ छै, ओहिके लेल स्रोत चाही। राज्य संगमे कतेक स्रोत छै, वैदेशिक सहयोग के अखन कतेक सम्भावना छै? हरेक निर्वाचन वैदेशिक सहयोग प्रशस्त रूप से आयल छै। अखन के स्थिति में वैदेशिक सहयोग कोन किसिम से एतै चाहे नहि एतै, सबसे महत्वपूर्ण निर्वाचन जे होइ छै से निर्वाचन में कार्यपालिका जे कोनो ओकर प्रमुख रहै छै, प्रधानमंत्री होइ चाहे राष्ट्रपति प्रणाली में राष्ट्रपति होइ, ओ एकटा दुल्हा के रूप में प्रवेश करै छै। आ ताहि के बाद दुल्हा के रूप में नहि कहियौ, जेना अथी होइ छै ने, वरण के लेल हाथी के माला केकरा गला में पड़तै तऽ सब लाइन से जे ठाढ़ होइ छै, ताहिमे राजनीतिक दल सब रहै छै। तऽ राजनीतिक दल सबके अवस्था यदि अखन देखबै तऽ नेतृत्व पंक्ति सबके एतेक मनोबल गिरल छै। नेपाली कांग्रेस जे सबसे बड़का पार्टी है अखन, ओकर अध्यक्ष तऽ अस्पताल में छथिन अखन धरि नहि। खड़ग प्रसाद शर्मा ओली अखन तक सार्वजनिक रूप में तऽ नहि एलखिन हँ। दोसर सबसे बड़का दल के एकेटा दल के जे प्रमुख बाजार में एलखिन हँ से जे कि एहि विद्रोह के, एहि विस्फोट के समर्थन केने छलखिन हँ, माओवादी केंद्र के अध्यक्ष मात्रे सार्वजनिक एलखिन हँ। तऽ ई दल सब कोन किसिम से संरचना निर्माण करै छै। तकर बाद की भऽ जाइ छै, हरेक विस्फोट के बाद एकटा समूह उत्पन्न होइ छै जे एहि विस्फोट के अपन क्रेडिट लेबऽ चाहै छै। तऽ क्रेडिट लेबऽ वाला समूह तऽ चाहि रहल छै ने कि ओकरा सबके मनोबल गिरल रहे, ई 6 महीना भीतर हमसब चुनाव करा ली। ई नया दल बनऽ के प्रक्रिया सेहो शुरू भऽ गेल छै, सुनऽमे आबि रहल छै, जेनजी समूहके नेतृत्वमे सेहो आबि रहल छै, ई बात सब सेहो आबि रहल छै। तऽ कतौ ने कतौ ओ सब तऽ चाहि रहल छै कि पहिलका जे दल सब छै ओकर सबके मनोबल गिरले रहे, ताले चुनाव भऽ जाय, हमसब आगा आबि जाय। देखियौ, बात केनाइ एकटा बात छै, तैयारी केनाइ एकटा बात छै। सामान्यतया नेपाल सन के देश में चुनाव कराबऽ के सामान्य परिस्थिति में सेहो 6 महीना के सूचना अपर्याप्त होइ छै। अखन के परिस्थिति में कहलियै ने जे चमत्कार तऽ होइ छै, खास कऽ कऽ जहन जाहि देश में बहुत बेसी वैदेशिक हस्तक्षेप होइ ओहि देश में बहुत बेसी चमत्कार होइ छै। तऽ चमत्कार के बात अलग छै, लेकिन सामान्य परिस्थिति में अखन चुनाव होबऽ के संभावना नहि लागऽ के कारण की छै जे आखिर ई दल सबके खेल छै, राजनीतिक दल के खेल छै। तऽ जा धरि सब राजनीतिक दल सक्रिय नहि हेतै अखन किछु कहनाइ बहुत मुश्किल छै। जाहि हिसाबसँ जेनजी आंदोलन भेलै, जेनजी आंदोलन जाहि हिसाबसँ भेलै, ई आंदोलन के मुख्य एजेंडा छलैया भ्रष्टाचार के विरुद्ध ई आंदोलन कयल गेल छलैया। तऽ अपने के की लगै कि आब चुनाव हेतै फागुन 21 गते, जेना अपने एकटा अंदेशा केलियै कि चुनाव नहियो भऽ सकै, मानि लू चुनाव भऽ गेलै, एकटा चमत्कार भऽ गेलै, अगर चुनाव भऽ जाइ छै तऽ एहिमे सब दलके सहभागिता रहतै। आबके अवस्था केहन देख रहल छी अपने? फेर उएह दल सब जे दल प्रति आक्रोश एहिबेर देखाओल गेलैए जेनजी युवा सब द्वारा, तऽ ओ दल सब पूरा आब सखापे भऽ जेतै, ओ दल सब पूरा विलये भऽ जेतै, एहन अवस्था देख रहल छियै या फेर उएह दल सब एतै? अहाँके 3टा प्रश्न एकटा प्रश्न मे। पहिल बात की छै जे हरेक आंदोलन चाहे विस्फोट के एकटा एजेंडा यदि राजनीतिक स्वरूप छै तऽ भ्रष्टाचार बहुत भेलै, एकरा जे छै निर्मूल करबै से रहबे करै छै, ओ कोनो नया चीज नहि छै। 1990 में पंफा देवी के विरोध में नारा लागल रहे जे राजा सब संपत्ति रानी के नाम में स्विट्जरलैंड में राखल जाइ छै। नहि, सन 2006 में जे आंदोलन भेलै ओकरो रहै जे ज्ञानेन्द्र बहुत दुरुपयोग कऽ रहल छै राज्य सत्ता के, संपत्ति के लूट भऽ रहल छै, एकरा नियंत्रण करऽ के हरेक के होइ छै, ओहिमे तऽ कोनो बाते नहि छै। लेकिन जाहि किसिम के राजनीति सत्ता के चरित्र होइ छै, अहाँ न्यूनीकरण कऽ सकै छियै, निर्मूल जे छै से सत्ता सँ भ्रष्टाचार लगभग असंभव छै। नारा एकटा ओ बहुत नीक होइ छै। पहिल बात अहाँके सब दिन चलैत रहतै, ओ कम बेसी होइ छै, 19-20 हेतै, 21-18 हेतै, अहाँ बहुत कम मे लऽ एबै तऽ 15-25 मे हेतै, बहुत बेसी मे हेतै तऽ। लेकिन अहाँ जे कहबै निर्मूल करऽ के, राज्य सत्ता अपने आप मे एकटा बुझियौ ने जे राज्य सत्ता किया होइ छै? राज्य सत्ता होइ छै जे समाज में शांति सुव्यवस्था एकटा कायम होइ। शांति सुव्यवस्था कायम करऽ के प्रक्रिया के जकरा अधिकार भेटै छै ओ अधिकार दुरुपयोग हेबे नहि करे, एहन एहि किसिम के व्यवस्था आइ तक दुनिया में कहीं नहि एलैए। सिंगापुर के लोक उदाहरण दै छै जे भ्रष्टाचार कम छै, लोक उदाहरण दै छै नॉर्डिक कंट्रीज के कम छै, तऽ ओहिके पाछा एकटा बड़का जोड़ल रहै छै इतिहास के आकार, ओहि देश के केहन छै, ओहिठाम विविधता केहन छै, ओहिठाम आर्थिक विषमता कतेक छै, ओकर उत्पादक, ई अर्थ राजनीति के बहुत एकटा जटिल विषय छै जे ओतऽ भऽ सकै छै तऽ एतऽ किया नहि भऽ सकै छै। नेपाल के भले ही स्विट्जरलैंड नहि बनेली, आब सिंगापुर तऽ बना दिए वाला बात छै नहि, ओहिके संगे इहो अबै छै तऽ अफगानिस्तानो तऽ बना सकै छै नहि, तऽ ओ एहि हिसाब से देखला से नहि होइ छै। दोसर जे अहाँके प्रश्न के बात है जे ई आंदोलन भ्रष्टाचार निर्मूलन के लेल भेल छलै, ई याद राखू जे ई आंदोलन के शुरुआत जे भेलै नेपो किड्स नेपो बेबीज नाम से, ओ छलै जे किछु लोक के जीवन शैली बहुत उच्च छै आ हमरा सबके किछु नहि है, ताहि किसिम के रूप से भेल छलै। ओ भ्रष्टाचार के मुद्दा के बात नहि छै, ओ असमानता के मुद्दा छै, विभेद के मुद्दा छै। आ ताहिके संगे संगे ई जे विस्फोट भेलै से असामाजिक संजाल पर नियंत्रण के कारण से भेलै। चुनाव कराबऽ के मुद्दा ई विस्फोट में लागल वाला सब संगे ककरो संग नहि छलै। चुनाव कऽ कऽ साम्य कयल जा सकैया, ई जे छै बात आनल छै से राष्ट्रपति जी के तरफ से आनल छै, जे किया तऽ ई अखन के जे सरकार गठन भेलैया से तऽ असंवैधानिक सरकार छै। गैर संवैधानिक सरकार छै। तऽ ई एकर वैधानिकता कतऽ खोजबै? ई कहि कऽ खोजबै जे ई निर्वाचन करेतै तऽ संविधान फेर ट्रैक पर चलि एतै, से कहि कऽ भेल छै। तऽ ताहिके लेल हमरा एहि बात पर शंका भऽ रहल अइ। आब मानि लिअ जे चमत्कार भेलै, निर्वाचन भेलै, तऽ निर्वाचनमे कोन पक्ष जीतै छै तेकर यदि अहाँ देखबै तऽ निर्वाचनमे सबसँ बड़का जे काज करै छै से संगठन होइ छै। ताहिके बाद दोसर जे काज करै छै से नेतृत्व के लोक चिन्हैत होय, पहिचान होय, ताहि से काज करै छै। तेसर जे ओकर स्रोत के व्यवस्था कते कर सकै छै, आर्थिक स्रोत के व्यवस्था, जन स्रोत के व्यवस्था कते कर सकै छै से छै। ताहिके बाद प्रचार के किसिम कोन किसिम के होइ छै, ई सब मापदंड से अखन जे अहाँ देखबै तऽ अखन के जे यथास्थितिवादी दल सबके छै ओहिसँ प्रतिस्पर्धा करऽवला नया दल जे गठन हेतै ओकरा तऽ जरूरे मुश्किल हेतै। स्वाभाविक छै जे एहि दल सबमे से यदि ई दल छिन्न भिन्न भऽ जाय, फूट विफूट भऽ कऽ पूरा छिन्न भिन्न भऽ जाय तऽ नहि कहि सकै छी, लेकिन ई दल सब यदि यही एही अवस्थामे रहतै जे स्वाभाविक छै तऽ फेर इहे दल सब हेतै। जब फेर इहे दल सब हेतै तऽ ई एतेक जे विनाश भेलैए नेपालमे से तऽ निरर्थक भऽ जेतै। तऽ से यदि निरर्थक हेतै तऽ जे पक्ष ई सरकार गठन करबेलकैए से तऽ चाहतै जा धरि ई दल सब कमजोर नहि हेतै ता धरि निर्वाचन नहि करायब। जी, अंतमे अपनेके की लगैए, कांग्रेस एमाले माओवादी पर एकटा बहुत दबाव ई पड़ि रहल छै कि अहाँ सब अपन पार्टीके पुनर्संरचना करू, एकटा जनदबाव छै इहो, अपनेके की लगैए पुनर्संरचना करतै ई दल सब अपन अपन पार्टीके, या जाहि हिसाबसँ जे ओ जनदबाव बनतै तऽ हम बहुत खुश रहितियै। एहि विस्फोट के सट्टा में यदि जनता के आंदोलन भऽ कऽ, चाहे दल भीतर कार्यकर्ता के आंदोलन भऽ कऽ, हमरा सबके दल के दल जे होइ छै ओकरा अंग्रेजी में एकटा मिनी स्टेट कहै छै, जेना राज्य छै तहिना ओ अपने आप में एकटा राज्य छै। ओ खम्भा सब छै ई बड़का राज्य के, छोटका छोटका राज्य के, तऽ ई खम्भा सबके ई आब कमजोर भऽ गेल। ई जे छै से देखऽ मे लगै छै चमकैत, लेकिन कमजोर भऽ गेल। एकरा पुनर्सबलीकरण करी, रेट्रोफिटिंग कऽ कऽ मजबूत बनाबी, से आंदोलन दल सबसँ अबितै तऽ हम कनि आशावादी रहिती, लेकिन ई बिल्कुल दल सबसँ बाहर। लेकिन वएह दल सबसँ नहि एलै तब ने आक्रोश व्यक्त करल गेलै। मानि लू कांग्रेस के महाधिवेशन होइ छै तऽ शेरबहादुर देउवा अबै छै, एमाले के महाधिवेशन अबै छै तऽ जया भी के पी शर्मा ओली अबै छै, माओवादी के होइ छै तऽ पुष्पकमल दाहाल अबै छै। तऽ इएह देखैत देखैत आजित भऽ गेल रहै ने एतुका जनता, वएह कैला अबै छै, ओ सब नहि कर सकलकै तऽ जेनजी आगाँ चलि एलै। बिल्कुल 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 आजित भेल जनता सड़क पर आबि कऽ शांतिपूर्ण तरीका से दल सब पर दबाव। आखिर सब दल के जे सदस्य सब छै, एमाले कहै छै जे हमर 50 लाख सदस्य छै, ओ सब गैर नेपाली तऽ नहि छै ने, नेपालिये छै ने, तऽ ओ सब यदि निर्वाचित कऽ रहल छै तऽ एकर मतलब जनता के चाहना इएह भ्रष्ट नेतृत्व छै से बुझऽ नहि पड़लै। तऽ किछु लोक के चाहने हेतै जे हमरा बड़ा मंगल ग्रह से उतरल नेतृत्व चाही, से कहने हेतै। ओ तऽ सीधे सीधे अधिनायकवाद दिस लऽ जेतै ने देश के। जनता जेहन होइ छै ओहिसँ बहुत फरक नेतृत्व नहि अबै छै कि। ताहिके लेल सामाजिक आन्दोलन, राजनीतिक आन्दोलन के से महत्व होइ छै। विस्फोट जे होइ छै से तत्काल के लेल लगै छै जेना घरमे आगि लगा लेलियै आ तापि रहल छी जे बड़ा हमरा आनन्द आबि रहल है अखन, अहिना आनन्द अबैत रहतै, से नहि होइ छै। घर के आगि लगाबऽ वाला बात जे होइ छै विस्फोट से भऽ जाइ छै। विस्फोट ज्वालामुखी फुटनाइ जे छै ने से विस्फोट जकाँ होइ छै, लेकिन ओहिसँ समस्त समाज के, समस्त राज्य व्यवस्था के बहुत बेसी हित नहि होइ छै। ताहि दुआरे देखियौ, हम निराशावादी सेहो नहि छी, आशावादी सेहो नहि छी, हम व्यवहारिक छी। एहि विस्फोट के उपयोग कऽ कऽ यदि वैकल्पिक दल सब बना कऽ निर्वाचन पद्धति में किछु सुधार कऽ कऽ प्रचार के में जे खर्च होइ छै, एकटा वड़ा अध्यक्ष के निर्वाचन में 1-1 करोड़ जे खर्च करै छियै, तऽ से जे खर्च हेतै तऽ भ्रष्टाचार नियंत्रण हेतै, नहि भऽ सकै छै ने। तऽ ओहि सबके ओ सब जे छै से एकटा लम्बा समय लगै छै। हम 1 दशक तऽ व्यर्थ में फेंक देलियै ने, सन 2015 से सन 2025 के बाद किछो नहि केलियै। किछु नहि केलियै सुधार करऽके लेल। जानै छलियै ई गलत छै, लेकिन एकरा सही करऽके कोनो प्रक्रिया तऽ दम्बी नेता सबके हम अहाँ अपन कन्धा पर चढ़ा लेलियै। नहि, हम अहाँ एकटा प्रतीक के रूप में प्रयोग कर रहल छी, अहाँ नहि केने हेबै, लेकिन बहुतो लोक एहि देश के जनता केने छै ने। तऽ ई ताहिके लेल एकटा कोनो विस्फोट से ने बहुत निराश होइ आ नहि बहुत उत्साहित होइ, एकरा व्यवहारिक रूप में केना प्रयोग कयल जा सकै छै ताहि दृष्टिकोणसँ। आ एकटा मधेशीके दृष्टिकोणसँ कहबै तऽ हम कनिक निराशे छी, एहिसँ बहुत उत्साहित नहि छी। मधेशके हितमे जायवला ई नहि बुझाइ छै। बहुत बहुत धन्यवाद अपने। जी, बहुत बहुत धन्यवाद। दर्शक वृंद, ओ छलथि राजनीतिक विश्लेषक सी के लाल। आइ हुनकासँ बात करै छलियै जे जेनजी आंदोलन भेलै 23 आ 24 गते, ई आंदोलन होबऽके कारण की छलैया, ई आंदोलनसँ की की उपलब्धि हासिल भेलै आ आबके भविष्य की रहतै आ एकर चुनौती सब केहन किसिमके चुनौती सब हमरा अहाँके सामना करऽ पड़ि सकैया, ई यावत विषयमे हुनकासँ बातचीत करै छलियै। बेस, तऽ नमस्कार।